सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आ अखन हम अहाँ सबके बीचमे एलहुँ हँ मधुश्रावणीके दोसर दिनके कथा लऽ कऽ। दोसर दिन दू गो कथा होइए, एकटा सतीके कथा होइ अछि आओर एकटा समुद्र मन्थन होइ अछि। तऽ बहुत बहिनके जिज्ञासा छलनि हँ कि जे 1.5 महीनामे हम कथा कहबै या अहाँ कहि सकै छी कि नहि, या हमसब की सुनबै 1.5 महीना। अगर जिनका घर नियम निष्ठासँ 1.5 महीना पाबनि पुजथिन, बहुत लोक कहै छथिन मलमास पड़तै तऽ हमसब छोड़ि देबै, बहुत लोक किछु कहै छथिन। आब अपन अपन इच्छा, आइ काल्हि तऽ सब चीज अपना इच्छासँ होइ छै, लेकिन जे कोइ 1.5 महीना कथा सुनथिन हुनका कथा लगेमे छनि। कहबनि किएक कतऽ छै, तऽ देखियौ एक दिनमे 3टा कथा होइ छै। पहिल दिन, दोसर दिन 2टा, तेसर दिन 4टा, 2टा, 1टा, अहिना होइ छै। किएक नहि हमसब एकेटाके कथा सुनी एहिबेर 1.5 महीना हमसब पुगा दी, आरामसँ पुगि जेतै। रामकथाके एक दिनमे नहि कहिकऽ 2-3 दिन कहि देबै, बस ओहिमे छोट छोट भाग कहब, हमरो कहऽमे ठीक लागत आओर अहूँ सबके सुनऽमे नीक लागत। हमरा जेना बुझाइए ई कथा अहाँ सबके 1.5 महीना हम पुगा सकै छी। जँ अहाँ सब हमर साथ दी, अहाँ सबके कमेंट हम देखब, अहाँ सबके कमेंटके इन्तजार सबसँ पहिले करब जे अहाँ सब हमर कमेंटमे की लिखै छी, तऽ हम ओही हिसाबसँ अहाँ सब एकटाके भाग सुनू ने, 1.5 महीना आरामसँ चलि जेतै। तऽ हम सएह कहऽ चाहब। तकरा बाद आब अबै छी अपना सब कथापर, तऽ हम दोसर वीडियोमे अहाँ सबके कथा कहै छी। एहि वीडियोमे इएह जानकारी देबऽके लेल एलहुँ हँ जे 1.5 महीना हमसब कथा सुनि सकै छी। राम कथा, कृष्ण कथा, श्रवण कथा, ई सब की छै पाठ पाठ कऽ कऽ अगर हम कहै छियै किछु किछु कऽ कऽ कऽ, तऽ किएक नहि 1.5 महीना पुरतै, आरामसँ 1.5 महीना पुरि जेतै। जँ सुनऽ चाहै छी तऽ हमर कमेंट बॉक्समे अहाँ सब कमेंट करू। आओर जँ अहाँ सब हमर फेसबुक पेजपर आयल छी नया, अखन तक नहि फॉलो केने छी, जरूर करू। सब गोटाके कहऽ चाहब लाइक कमेंट करू। अहाँ सबके एकटा कमेंट बनै छै, नीक कमेंट देखै छियै, हमरा दोसर दिन होइ छै हम फेरसँ जाइ छी आइ वीडियो बनाबऽके लेल। आ कमेंट नहि आबै छै तऽ किछु दिल टूटि जाइ अछि। तऽ अहाँ सबके सपोर्ट हमरा चाही, अहाँ सब कमेंट करू, हम जरूर अहाँ सबके 1.5 महीना कथा पुगायब। आओर जँ यूट्यूब चैनल देख रहल छी, नयामे देख रहल छी, सब्सक्राइब नहि केने छी अखन तक, तऽ आग्रह सब गोटासँ करै छी जरूर करू। आओर हमर कथा एतऽ जतेक नहि भेटत ततेक अहाँके यूट्यूब चैनलपर भेटत। सब गोटाके आग्रह करै छी जे सब हमर फेसबुक पेज अखन तक देखै छी आओर हमर अखन यूट्यूब नहि देखने छी, जरूर अहाँ सब देखू आओर हमर सपोर्ट करू। हमर यूट्यूब चैनल नूतन कर्ण के नामसँ अछि, अहाँ सब सर्च करू, अहाँ सबके भेट जायत, ओकरा सब्सक्राइब करू आओर हमर कथा सुनू, कथा पूरा सुनू, कोनो कथा अधूरा नहि सुनू। सब गोटासँ आग्रह करै छी कोनो कथा रहै अधूरा नहि सुनऽके चाही, पूरा कथा जरूर सुनबाक चाही। जे पबनैतिन हमर कथा सुनऽ चाहै छी 1.5 महीना, अहाँ सब कमेंट करू, हम जरूर सुनायब अहाँ सबके। 1.5 महीना जरूर एक एकटाके अपलोड करब, अहाँ सब एक एकटाके कथा सुनब। काल्हि कथा हैत एक दिन पहिले अपलोड हम कऽ देब, काल्हिके कथा एक दिन पहिले अपलोड कऽ देब, तऽ अहाँ सबके हमर कथा भेट जायत। आ जिनका पास कहऽवला छनि हुनका लेल तऽ कोनो दिक्कत नहि छै, ओ तऽ 1.5 महीना जरूरे कहथिन। जिनका बहुतके पास नहि छै कहऽके, कि बहुत साधन नहि छै, तऽ हुनका लेल दिक्कत छै, हुनका लेल वीडियो हम बनेलहुँ हँ। अहाँ सबके कमेंटके इन्तजार करब आओर सब गोटाके फेरसँ गोर लागै छी। आब हम कथा एहि वीडियोमे नहि कहब, लम्बा भऽ गेल, दोसरमे अहाँ सबके कथा लऽ कऽ आबि रहल छी दोसर वीडियोमे, तऽ अहाँ सब ओतऽ जरूर सुनू। धन्यवाद, गोर लागै छी।